अति सुधी सुधीर श्रद्धालु प्रबुद्ध मैथिल और मैथिलानी अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी मिथिला टीवी। निवेदन जे अपने अपना मोबाइल सँ मिथिला टीवी के यूट्यूब पर सब्सक्राइब कऽ लेल जाओ, अन्यथा बाट घाट केओ कतौ अपनों के कहि देत जे अपने के हम मिथिला टीवी पर देखने छी तँ अपने के पूछऽ नहि पड़त कतऽ। आउ आइ अपने के लऽ चलै छी दिल्ली, जतय मैथिली लेखक संघ द्वारा आयोजित मैथिली लिटरेचर फेस्टिवल के समापन समारोह भऽ रहल अछि। शैले शैले न मणि नित्यम मुक्ता न गजे गजे साधवो न ही सर्वत्र चंदनम न वने वने चंदनम न वने वने। प्रथम अयोध्या नाथ चौधरी जी से आग्रह करै छी जे दू शब्द में अपन 2 मिनट में से अपन उद्गार व्यक्त करथि। अयोध्या नाथ चौधरी जी। आदरणीय संयोजक महोदय, मंचस्थ अत्यंत गरिमामय व्यक्तित्व वाला और सबके नाम नहियो कहला चाहे थे, सब देख रहा सामने में, तथा दर्शक दीर्घा में उपस्थित साहित्य प्रेमी सब गोटे में हम प्रणाम करऽ चाहै छी। बहुत प्रसन्नताके बात है जे एहि तरहके आयोजनसँ से कम से कम एकटा बड़का फायदा होइ छै जे पिछला बातके अगर छोड़ि दियै आ त्रुटि सबके अगर हमसब कतिया दिए तऽ सबसँ बड़का महत्वपूर्ण बात छै जे आबऽ वाला जे फेस्टिवल हेतै चाहे एहि तरहक कार्यक्रम हेतै ताहिके लेल तऽ कमसँ कम एकटा बहुत बड़का फीडबैक, एकटा बहुत बड़का बूस्टअप करैके बात कहि सकै छियै, ततेक तऽ भेटै छै। सबगोटे एकठाम अबै छी तऽ कमसँ कम आन चर्चा तऽ नहि, जे विधागत चर्चा जाहि रूपमे होइ ताहि रूपमे आखिर साहित्यके चर्चा होइ छै, संगीत कले के चर्चा होइ छै, नाटके के चर्चा होइ छै, फिल्म के चर्चा होइ छै। आ जखने चर्चा होइ छै तो ओ बात जे छै से उजागर होइ छै आ ओहिके जे जे कि विशेषता रहै छै ताहिसँ लोकके ध्यान आकर्षण होइ छै आ जे ओहिमे त्रुटि रहै छै ताहिके पाछू लोक से लागि जाइए, नया सिरासँ लागि जाइए जे एकर कोना परिमार्जन हेतै। ताहि दुआरे एहन आयोजन होबक चाही। एहि आयोजनमे से निश्चित रूपमे केवल लाभे लाभ छै से कहैत आ शुभकामना दैत हम अपन दू शब्द एहिठाम विराम करऽ चाहै छी। रजनीश रंजन जी, सहरसा। ई एहिसँ पहिलुका सत्रमे आमंत्रित रहथि लेकिन हुनकर फ्लाइट छूटि गेलनि तऽ से सब आदमी के प्रणाम करै छी। पिछला बेर चूंकि लगातार अखन बात चललै ड्रामा पर, हमहूँ एक एहन अभागल लड़का छी जे कि ड्रामा पर एक सेमिनार के नाम में 8.5 लाख रुपया फेंक देलहुँ रहे पिछला बेर, और देश लेवल के लगभग ड्रामा से जुड़ल लोग के सहरसा जैसन कोसी के गोद में बसल शहर में प्रयास केलहुँ कि सब लोग आबू, और ओकर एहन परिणति अयलै, परिणाम अयलै। चूंकि सीनेट और सिंडिकेट से भी जुड़ल छी, तनी मनी राजनीति से भी मतलब रखे छी, शिक्षा के क्षेत्र में कार्य भी करै छी, एंड फाइनली हम सब राजभवन तक ये मैसेज पहुंचा दिलिए कि बी एन मंडल यूनिवर्सिटी में department of drama and art के स्थापना के दिशा में हम सब आगू बढ़ रहा छी। चूंकि हमर तो सेशन रहे शिक्षा पर, शिक्षा खातिर हम आयल रहूं, तो अभी 2 सेशन जे लगातार चलले ओहि सेशन में कई बात एलै कि जे ड्रामा लिखाय नहीं रहलै, देखै वाला मिल नहीं रहलै कि मैथिली मिथिलांचल में ही हाशिया पर छै। प्राथमिक विद्यालय में चलि जइयौ, मैथिली एज ए कम से कम हमर क्षेत्र में एक विषय के रूप में भी उपस्थित छै। और जब तक यदि मैथिली विषय ओते उपस्थित नहीं हेतै तो हम मिथिला में या देश लेवल पर मैथिली के विकास के चर्चा केना करबै और केना हम मैथिली के विकास के रास्ता पर हम सब लायक आगू बढ़बै। सब आदमी के प्रयास होना चाहिए। चूंकि हम सब दिल्ली में बैठल छियै, सहरसा में डिस्कशन नहीं कए रहल छियै, पटना में डिस्कशन नहीं कए रहल छियै, हम एहि देश के केंद्र में बैठल छी जहां सत्ता के केंद्र छै। उद्घोषक महोदय कहलखिन कि कुर्ता पैजामा वाला से नहीं हेतौ, लेकिन हमर कहनाइ छै कि जते एहि देश में कुर्ता पैजामा वाला से भी हेतै, चूंकि कुर्ता पैजामा वाला भी हमरे में से कोई एक आदमी जाय छै। और खास करके कि कुर्ता पैजामा ही चाहते ते हेतै, चूंकि नीति ओतै बनै छै, विधायिका वएह छै। और जब तक ओते नीति नहीं बनते कि भाई हमर जे 13 टा या 14 टा जिला ये बिहार में, ओ 14 जिला में प्राथमिक स्तर पर मध्य विद्यालय में, उच्च विद्यालय में, यानी माध्यमिक स्तर तक अनिवार्य रूप में मैथिली एक विषय पढ़ाबियो, तब जाके नीचा से पात्र निकल के अयतै आ डॉक्टर साहब के एहिठाम बढ़िया से मंचन करते नाटक, अन्यथा नाटक के मंचन नहीं हेतै, मृत भए जेतै। आइ जे ई जेनरेशन छै, एहि जेनरेशन के बाद के बारे में तनी सोचियो। जे हमर महिला बहन सब बैठल छथिन, गाम में जाके देखियो, पटना में जाके देखियो, मैथिल क्षेत्र में हम सब पैदा लए और प्रयास करे छियै कि हमर बच्चा हिंदी में बात करे, मैथिली में बात नहीं करे। ई सब घर के कहानी छै। एहि दिशा में सोचै लए पड़त कि कम से कम जते ई मैथिली, जब तक हम चूंकि संस्कृति कहै छै, संस्कार ही संस्कृति के वाहक होइ छै। ई संस्कृति हेतै जब संस्कार हम अपन बच्चा में देबै तब ने मैथिली लए के आगू बढ़तै, नहीं तऽ रहि जेतै रास्ता में। यहाँ तक तऽ चूंकि गाम से हम अहाँ एलियै ये सब आदमी, तऽ अखन तक मैथिली छै एहि जहन में। लेकिन हमर अहाँ जे के जे बच्चा छै ओ कोनो पटना में छै, कोनो दिल्ली में छै, कोनो मुंबई में छै। तऽ एहि जेनरेशन तक चूंकि हम अहाँ मैथिली में बात कए रहल छियै तऽ चलि रहलै, सगा संबंधी ब्याह शादी सब कुछ मैथिली क्षेत्र में भए रहल छै। लेकिन जब पोता हमरा आरके हेतै, हिनका आरके नहि, ई सब ऊपर बाल पाकल छै हिनका, ई हमरा सबके हरियरका बाल वाला जे छियै, इनका हमरा सबके जे पोता हेतै, सोचियौ कतऽ जेतै मैथिली। चचाजी सोचै लए पड़तै। बस भए गेल, आब अंतिम बात छै। तऽ चूँकि मैथिली के लए के आगू बढ़े के छै, सब आदमी मिल के चलियो। हमर एहि मंच के शुभकामना छै। हमर जते जरूरत हेतै, जब ड्रामा के लए के हम एक हिस्सा अहाँके रहे कि 3 दिन में लगभग 10 गो सत्र चलल, ओहिमे एक हिस्सा ड्रामा रहे। जब ओहि ड्रामा पर 8.5 लाख रुपया बुकि सकै छियै तऽ अहाँ तऽ जते हमरा कहबै हम ओते हाजिर रहब। इएह शुभकामना के साथ पूरा सब आदमी के प्रणाम करै। डॉक्टर पी के मिश्रा जी, शुभकामना संदेश। मंच पर बैसल छथिन संत चौधरी जी, विनोद बाबू, पाठक जी, रजनीश जी, बहुते नीक स्टेज के कंडक्ट कर रहला है। हम साधुवाद दै छियनि हुनका, हार्दिक रूप से बधाई और शुभकामना दै छियनि। और सामने अहाँ सब बैसल छी, मिथिला और मैथिली के माटिक जे असल में रीढ़ के हड्डी होइ छै, ओहि तरह प्रबुद्ध श्रोता, वक्ता, रंगमंच के कलाकार, सिनेमा के निदेशक और पात्र लोकनि, मातृशक्ति देवियों सज्जन। मिथिला मैथिलीक जहन चर्चा हम सब करै छी, बहुत रास बात छै। हम बहुत काल से बैसल छलहुँ, संत चौधरी के कहै छलियनि हेँ, बहुत रास प्रश्न उठल है। सब प्रश्नक जवाब देनाइ तऽ संभव नहि है, तखन संक्षेप में एतेक जरूर कहि सकै छी जे महत्वक गप की सब भऽ सकैए। मिथिला और मैथिली से मिथिला महात्मक वर्णन एलैए। मिथिलांग जे नमस्यन्ति देशांतर्गता अपि तेषां भुक्तिश्च मुक्तिश्च जायते नात्र संशय। मिथिला में रहनिहार, मैथिली बजनिहार, माँ सीता जगदम्बा कृपा से, जनकक आशीर्वाद से, गंगा कृपा से, हुनकर आशीर्वाद से हम ई जरूर कहि सकै छी जे महात्म कहैए जे केओ लोक देश के कोनो भी भाग में या वैश्विक स्तर पर कतौ बसै छथि, अगर ओ मैथिली बजै छथि, माँ सीता जगदम्बा के आराधना अर्चना करै छथि, तऽ हुनका खेबा पीबाक तऽ समस्या भइए नहि सकैए। जाहि लए मनुष्य अवतार होइ छै कि मोक्षक प्राप्ति होइ 84 लाख योनि में, ओकरो गारंटी मिथिला और मैथिली दैत अछि। तैं कहलकै मिथिलांग जे नमस्यंती, जे नमस्कार करे मैथिल के, मिथिला के, देशांतर्गता भी, देश के कोनो भाग में रहे, तेषांग भुक्तिश्च, ओकरा भोजन तऽ भेटबे टा करतै, मुक्तिश्च जायते नात्र संशय, में कोनो संदेह नहि। देखियौ कोना एकर विकास हेतै, एहि बात पर बहुत रास परिचर्चा कयल जा सकैए। जे लोकनि एहि सत्र के, एहि आयोजन के समय समय पर करै छथि, हुनका तऽ साधुवाद देबे के चाही। बिना राजनीतिक चेतना के ककरो सर्वाधिकार प्राप्त नहीं भऽ सकैए। हमर ई मानब है, हमर ई कहब है जे राजनीतिक चेतना अहाँ पूर्वांचल में, विशेष करके मिथिला और बिहार में, और जे 14 टा जिला के हम सब गप करै छी मिथिलांचल राज्य के जे पूर्व में छलै, राजनीतिक रूप से चैतन्य क्षेत्र छै, लेकिन राजनीतिक जे चेतना लोक में छै तकर निर्वाह नहीं भऽ रहल है। जाबत धरि सरकार, जकरा लग में अधिकार छै, हम अहाँ किछो सोचि लिअ, अधिकारे नहीं है, जकरा अधिकार छै सोचिए नहीं रहल है, तऽ अहाँ हम किछो सोचबै ओकर प्राप्ति ताबत तक नहीं हेतै जाबत तक सरकार पर दबाव नहीं हेतै। तऽ सरकार पर जहन दबाव बनेबै, किएक तऽ सामाजिक रूपसँ अहाँ चेतना जगेबियौ लोकके, कोनो गोष्ठी करियौ, कोनो सभागारमे बैसेबियौ, ओकरा कहियौ जे अमुक समस्या छै, सब अपना पॉकेट के दिस देखै छै। डॉक्टर बी के मिश्रा अहाँ जे कहबनि हुनका साध में जते छनि ताहिसँ बेसी हर्षोल्लास के साथ दऽ सकै छथि। हम एहिठाम से घोषणा करै छी, हमरा बड़ा प्रसन्नता है, जे आदेश करबै से हम देब। लेकिन संत चौधरी सनक पुरुष या औरो जे लोक छथि इहो देता, परंतु समग्र रूप से एहि पर कोना चेतना जगायल जाय जैसे कि बेसी समाधान एकर निकले। परंतु ये व्यक्ति विशेष से नहीं होय वाला छै। हमरा अहाँ के टैक्सक पाइ, हमरा अहाँ के मतक अधिकार पर जकरा अधिकार भेटलैए तकरा लगमे ओ रेवेन्यू छै, ओहि रेवेन्यू के कोना अहाँ के ग्रांट के रूप में ज्यादा से ज्यादा अहाँ के संस्था के, अहाँ एनजीओ के, अहाँ रंगमंच के, अहाँ नाटक रंगमंच के या सिनेमा क्षेत्र में एकरा कोना ग्रांट भेटतै, एहि ले आंदोलन करबाक आवश्यकता है। अगर अहाँ एहि आंदोलन के रूप देबै, मूर्त रूप देबै, निश्चित रूप से बिहार सरकार होय या समग्र रूप से भारत सरकार होय, एकरा अगर मैथिली चूंकि भाषा एते प्राचीन छै जे संस्कृत भाषा के बाद अगर प्राचीनतम भाषा कोनो छै तो संस्कृते छै, तऽ ताहि दुआरे मतलब मैथिलीए छै संस्कृत के बाद अगर कोनो दोसर प्राचीन भाषा छै, तऽ एतेक जकर धरोहर, एते जकर धनिक पृष्ठभूमि छै, तऽ तकरा एते पाछा राखबा में सरकार से जे मांग छै ताहिमे हम चैतन्य नहि छी। तऽ हमर आग्रह अइ, जेना हम एहिठाम दिल्ली विधानसभा में डायरेक्टर के रूप में विधायी अध्ययन ब्यूरो के निदेशक रहलहुँ हैं 11 साल, हम जेना मैथिली भोजपुरी के संस्थापक सदस्य रहलहुँ हैं, एखनो हम सब सदस्य छियै। हम जेना कांग्रेस पार्टी से जुड़ल छी तऽ कांग्रेस पार्टी के 4 राज्य में एखनो शासन छै। कमलनाथ के हमसब व्यक्तिगत रूप से कहि सकै छियनि अहाँ सब लए, हमसब अशोक गहलोत जी के कहि सकै छियनि, हमर सबके साथ में संतोष चौधरी जी कहि सकै छथिन। हमसब और जतऽ जतऽ हमर सबहक सरकार छै, जेना बघेल साहब के कहि सकै छियनि। तऽ एहि सब तरहक अहाँ सब ओकर देखियौ जे कोना हेतै, ओतऽ तक कोना पहुँचब, कारण जे हुनका लगमे बहुत रास राशि छै आ अहाँके अधिकार है, तऽ अहाँ जे अपन ग्रांट मंगबनि तऽ ओ देता। तऽ हमरा सबके टटोलि के एकर एकटा मैक्रो लेवल पर समायोजन कयल जाय आ तकरा लऽ कऽ सामूहिक रूप से एकरा चेतना में बदलल जाय, ताकि जे हमर मैथिली के भाषा है, चाहे नाटक है, चाहे सिनेमा है, एकर विकास तखने हेतै जहन सरकार ओहि पर ध्यान देतै। कोनो भी प्रदेश में सरकार ध्यान देतै तखन मैथिली आगाँ जायत। निश्चित रूप से हमसब दिल्ली में छी। हम आखिरी बात कहै छी कि दिल्ली में सरकार चाहे ककरो होय, पार्टी लाइन से ऊपर उठि कऽ आइ एहिठाम दिल्ली में जे सरकार छै मैथिलीक पढ़ाई 12th स्तर तक लागू कऽ देलक है, ओ मैंडेटरी भऽ गेलैए कि मैथिली भाषा के पढ़ाई होइ छै एहिठाम। तऽ मिथिला में नहि हेतै, बिहार में नहि हेतै, लेकिन दिल्ली में तऽ शुरू भऽ गेल। तऽ ई चेतना के अभाव छै। तऽ चैतन्य हेबाक हमरा दिस से आग्रह करै छी हम जे होइयो, हम सब गोटे अहाँके संगे, आ एहि तरहक आयोजन हरदम हेबाक चाही ताकि लोक में एहि तरहक सूचनो हेतै और जागृति हेतै, और जागृति हेतै तऽ पात्रता तऽ अपने होइ छै, पात्रता धर्माप्नोति जतः धर्म ततः सुखम। तऽ एहिसँ आगाँ बढ़बे टा करब। हमर बहुत बहुत साधुवाद, शुभकामना। बहुत सुंदर कार्यक्रम केलहुँ, ताहि लेल बार बार साधुवाद, धन्यवाद। छी अपने और बहुत हमरा सबके उम्मीद अछि अहाँसँ, विष्णु बाबूसँ, विष्णुकांत पाठक। कृपया मंच पर आबू। सम्मानित मंच मंचासीन आदरणीय संत कुमार चौधरी जी, पी के मिश्रा जी और मंचासीन नाम रजनीश जी और सरकार जी। सरकार जी से हम 3-4 साल से सरकार जी से जुड़ल छियनि आ सरकार जी के हिनका एक्चुअली विनोद जी के देख के हमरो सबके जे छै से साहस बनलै, उत्साह बनलै और हमहूँ सब जे छै कहलियै जब विनोद जी अपन समय के और पैसा के भी कतेक उपयोग कर साहित्य लिटरेचर फेस्टिवल सब, हमरो सबके किछु ने किछु करैके चाही अपन अपन योग्यताके हिसाबसँ। चूँकि हम साहित्य रचना नहि कए सकै छी, ओते हम पढ़ल लिखल नहि छी, तऽ सोचली कि जे छै से सिनेमे बनाबी और नीक डायरेक्टर मिल गेलै तऽ सोचली कि सिनेमा बनाबी। सिनेमामे जे छै से बहुत रास कमी हेतै, बहुत रास ठीक चीज हेतै। हमर जे सोच रहै, हमर सोच रहै कि सिनेमा जब तक आम आदमी के, हमर जे सोच छै, सोच अपने सब समझियो, जब तक आम आदमी, अभी हम प्रयास के लिए और सब लोग सब गोटा तक पहुँचलिए व्यक्तिगत रूप से और सब जे छै से भरपूर सहयोग केलखिन। अखन थोड़ी देर पहले जे बात चललै कि टिकट लोग पास मांगै छै, लेकिन हम आश्वस्त करै छी कि हमरा से एको गोटा इवन जे मिथिला के विद्यार्थी जे दिल्ली में पढ़ै छथिन, जे विद्यार्थी के राइट छै एज ए बड़ भाई, एज ए चाचा कि हमरा दूटा टिकट दियौ, सेहो केओ नहि मांगलक। विद्यार्थियों सब जे छै अपन पाइ लऽ के टिकट कटा गेलखिन सिनेमा देखऽ। स्वयं विनोद जी गेलखिन, टिकट लऽ गेलखिन और बहुत रास लोग बैसल छथिन, अमरनाथ जी छथिन और सबके भरपूर सहयोग भेटलै। तें जे छै सर आइ बहुत बढ़िया हम पोजिशन में छी और पाइ के जहाँ तक निकलैके सवाल छै, हमरा लगभग जे छै से हम निर्माण में जतेक लगेलियै लगभग जे छै से अखन दिल्लीए रिलीज केलहुँ यऽ। दिल्लियोमे जे छै सर अभी 2-3 जगह जे छै से और लगेबै सिनेमा, आधा पाइ निकलि गेल एज ए निर्माता हम कहै छी। और ओ जे छै से एक नंबरमे आबै छै, एहि दुआरे जे छै से ओ अभियो देखियौ एक नंबरमे आबै छै, कोनो दिक्कत नहि छै। आधा पाइ लगभग निकललै डिजिटल और मार्केटिंग से। कुछ हमसब जे छै से लगभग 15 लाख रुपया सिनेमाके निर्माण से हमे एड से आनलियै कंपनी से। जे अगला निर्माण करबै तऽ हमरा उम्मीद छै कम से कम 30 लाख रुपया कलेक्ट हेतै एडवर्टीजमेंट से। जे पहिले देलखिन रहे ओ डबल देथिन आश्वासन देलखिन। इएह सब बात छै। बाकी तऽ जे छै से पी के मिश्रा जी के बात सुनलियै ने, संत कुमार चौधरी जी के बात सुनबनि और आदरणीय विनोद जी के बात सुनबनि। सुनै लेल एली हन, सुनब, सुनि सुनि के नीक नीक जे छै पहिले सुनब तब गुनब आ फेर जे छै पर्दा पर किछु ने किछु नीक चीज हेतै। धन्यवाद विष्णु बाबू के, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामना। अच्छा एक बात छै हमरा सबके बीच में अभी कहलखिन कि हम हिनको सबके देखै छियै, अभी तपन झा जी छथिन, हमरो वएह ऊर्जा छै। जखन जे आदेश हेतै, एहिसँ पहिलहु जे छै से डिफरेंट डिफरेंट संस्थामे विमल जी बैसल छथिन और लोग सब छथिन, हमसब जे छै सहयोग रहै छियै। जे हमर योग्यता हेतै, जे हमर मतलब हैसियत हेतै, ओहि हर तरह से तैयार। हमसब सरकार के तरफ पी के बाबू सेहो कहलखिन तपन जी के नाम। हम आमंत्रित करै छियनि संत कुमार चौधरी जी के कनि दू शब्द शुभकामना के हिनकर लेल जाय। जे बड़ा गाछ होइ छै ने तऽ ओतहि लोक बेसी काल विश्रामो करै छै, छाहरो ओतऽ बेसी होइ छै। तऽ ओतऽ बड़ा गाछ लग जे छै से एना छै। तऽ हमरा सब लग संजोगसँ छै कि से मंच पर सब बड़ा गाछ जमा भऽ गेल छै, तैं छाहरि एतऽ बेसी छै। और एहि छाहरिमे कनि काल होइए जे सुस्तै तऽ से लम्बा समय तक होइए, लेकिन कनि काल तऽ होइते यऽ। और ओ जते बात एलैए बहुत किछु छायामे एलैए, बहुत किछु से भेगमे एलैए। लेकिन अहाँ सब जहन एते दुनियादारीके बात बुझै छियै, रूस अमेरिका जापानके बात बुझै छियै, तऽ हमर बात नहि बुझैत हेबै संकेत से केना मानि लेबै? संत कुमार चौधरी। आयो अहाँ सब आंधी छी कि तूफान? अपने सब आंधी छी कि तूफान? आयो धनुष छी कि बाण? आंधी छी कि तूफान, धनुष छी कि बाण? हे यौ तीर छी कि कमान? तीर छी कि कमान? हम तो कहब आयोजक सम्माननीय सब अतिथि और श्रोतागण छी महान। आइ ई देख कऽ भेलै स्वाद तऽ सब तरह खेबाके चाही। चूड़ा दही चीनी से जे शुरू भेलै से सुंदर मालभोग के चाउर और राहड़ के दालि, ओहि पर घी और तरकारी के डालना सेहो परोसल गेलै। एहिठाम शुरुआत भेलै पढ़ाई लिखाई से, तऽ ई तऽ छैहे जे शिक्षा समाज के जननी होइ छै। आ माये नहि तऽ बाप के कोन अस्तित्व रहतै? चाहे वो धरती होए, चाहे वो गर्भ से निकालो वाली बेटा बेटी के माँ होए, या सीता होए जनक जननी, या मातृभाषा होए, या अपन ई आयोजक गण के ई सुंदर माहौल हुए। एहिठाम जखन से आयल छी तखन से अपन संतान के नाम के डेंटिंग पेंटिंग सेंटिंग तीनू भेल। मोन तऽ भेबे करै छै, कनि सुनि कऽ तऽ सबके मोन होइ छै जे कनि गदगद भऽ जाय, हमर नाम के डेंटिंग पेंटिंग सेंटिंग भऽ रहल है। हमरो खूब भेल, तऽ नीक ककरा नहि लगै छै। लेकिन ई बुझाइ छल जे एतेक जहन अपन धिया पुता के नाम के डेंटिंग पेंटिंग सेंटिंग होइ छै तखन कियाक लोक कहै छै बारीक पटुआ थी। आब नहि कहऽ के चाही। कतऽ से शुरू करू? आयोजक से लऽ लिअ जिनका नामे विनोद छनि, तऽ ततऽ अहू में सरकार सब सरकार के तरफ देखैया। और हम सब सरकार अजित बाबू अखन छत्र छाया के बात केलखिन, हम सब तो सबसे बड़का बरगद के नीचा में बैसल छी, सरकार के नीचा में बैसल छी। सरकार बजेला तो वो तो छथि बड़ नीक कलाकार सब बैसल जे हिंदी फिल्म में सुनैत हेथिन कि जाना होता है कहीं और तेरी ओर चला आता हूं। तो विनोद जी अगर बजेथिन तो के नहीं एतै। और एहिठाम देख लिया अयोध्या नाथ जी आबि गेला, महान सामाजिक कार्यकर्ता पी के मिश्रा जी एला। और ओना जे धिया पुता के कहबै अ बाज आ बाज क्यों नहीं बाजत, अ से कहबै अमरूद तो झट से कहि दै छै, आ से आम तो फट से कहि दै छै। तो यानी कि कला संस्कृति और शिक्षा तीनों के जीवंत राखो में हमरा कला और संस्कृति के बड़ योगदान है। जहन तन बड़ा थाकि जाइ छै तऽ मन जवाब देबऽ लगै छै, नहि तऽ हम पढ़ब लिखब, नहि तऽ नाच गायब, नहि तऽ हम किछु करब। तऽ तन के मन से जोड़ऽ वाला अगर किछु छै तऽ कला और संस्कृति छै। तकर जनक विष्णु पाठक जी बैसल छै। शिक्षा के कहि देला पैघ भए कहलहुँ तऽ डेंडिंग बेंडिंग सेंटिंग में बहुत सुनलहुँ हेँ तऽ रंजन जी सेहो कहि देला। और एहन एहन महान हस्ती के देखै छी। सबसँ पहिले तैयो कॉल जोड़ि कऽ हम प्रकाश जी के माफी चाहै छियै जे कहले जे कि किछु दिन तक जाइत रहलियै, हिनका से लोग भेंट नहि देबऽ देलक। आब भऽ सकैए एहि पर हम हँसायब। जनरली लोग की करै छै, अपने केहनो राखत, पिए बड सुंदर राखत। तऽ हमरा की बुझाइया, हमरा भेंट करऽ के लालच में कहीं हमर पीए से बेसी काल बैस गेलै तऽ चलि गेलै आ ब्लेम हमरा पर कऽ। एकर सबसँ पैघ प्रूफ हम दै छी, दुनिया में कतौ चलि जायब, सब चेयरमैन के बाहर में लिखल रहै छै मिलने का समय 12 से 1, बुधवार या गुरुवार या शुक्रवार। अहाँ के संतान के कतौ कहू पीए से जो आगा बढ़ल हैत तऽ कतौ लिखल छै जे मिलने का समय। तऽ जखन 24 घंटा अहाँ के सेवा में छी तखन ई केना भऽ गेलै? तऽ हमरा अहाँके ओहुना अहाँ कलाकार छी तऽ अहाँके मोन के हम बुझि सकै छी, अहाँ उलझि गेलियै। लेकिन तैयो कारण किछु रहल होय, अगर नहि एलहुँ हम अहाँ से माफी चाहै छी। लेकिन अजित बाबू कहलक कहलक तऽ वो, लेकिन तखने से मोन खुशी से गुदगुदाइया। की कहलखिन जे आब शिक्षा पर बाद में, चूंकि ओकरा तऽ दिन राति ओही में रहै छी। सबसे पहिले जतऽ सत्र शुरू भेल शिक्षा, तकर बाद आबि गेल छलै ओ बड़ा सुंदर फिल्म के माहौल चलि गेल छलै, आ तकर बाद नाटक के आबि गेल, तऽ तीनों पर आयब। तऽ कहलखिन कि जे सबसँ कठिन होइ छै जे शूटिंग वगैरह में बड खर्चा होइ छै। तऽ हम अहाँके आश्वस्त करऽ चाहै छी जे अहाँके पहिले कहि देलहुँ जे 51 टा बेटा बेटी तैयार अछि। जतेक संस्था अहाँके 9 राज्य में अइ, जयपुर एहन शहर छै जतऽ कोनो एहन फिल्म नहि छै जकर की शूटिंग नहि होइ छै। हम आश्वस्त करै छी अजित बाबू जे जतेक मिथिला के फिल्म बनत, आ कहब तऽ ट्रेलर में हम देखबा देब, 11-12 टा फिल्म बनि चुकल है अपना संस्था में। जे केओ कलाकार एता एती, हुनका भोर में चूड़ा दही चीनी से शुरू करबनि, राति में मालभोग चाउर के भात, राहड़ के दालि, तिलकोर, बड़ बड़ी खुआ के हुनका स्वागत करबनि। आउ अहाँ सब जरूर भेटत। माया बाबू कहलखिन, माया बाबू कहलखिन कि जे नाटक करऽ के लेल सबसे पहिले रिहर्सल के जरूरी होइ छै। देखाबऽ में तऽ लागै छै आधा घंटा, लेकिन प्रयास करऽ पड़ै छै 40 घंटा। तऽ ई केना भऽ सकै छलै? मिथिला के कतौ पहुँच नहि छै। तऽ ई अही सभक आशीर्वाद छै कि देश के राजधानी दिल्ली, और दिल्ली के राजधानी अगर IT industry में कतौ छै तो ओ छै नेहरू प्लेस। ओतऽ अहाँके संस्था अइ NDIT, new Delhi institute of information technology and management. अहाँ सब जतेक दिन के रिहर्सल करब, माया बाबू बिसरि नहि जेबै, आ फेर पीए से भेंट कऽ के नहि चलि आयब। सब तरहक सुविधा भेटत, अहाँ सब रिहर्सल करू, कोनो चिंता नहि करू। आ एतबे नहि, जतऽ अहाँके रिहर्सल करऽ के हुए नवो राज्य में, ओहिठाम सब संस्था अहाँके लेल उपलब्ध अछि। और जड़ तऽ अहाँके मिथिले रहत, तऽ एक बेर आबि कऽ तऽ देखियौ जे कि चांदपुरा बसैठ जे अहीं के गाँव अइ, यानी कि अपन मिथिले के पार्ट अइ, ओहू ठाम केहन व्यवस्था छै। अहू बेर 21 देश के धिया पुता, पढ़निहार, वैज्ञानिक, कलाकार, मंत्री, संत्री सब आयल छलाह अहाँके मिथिला में। तऽ अगर 21 देश के लोग ओतऽ अबै छथि तऽ अहाँ सबके आबऽ में कोन रास्ता के रोकैया यौ? अहाँ आउ, ओतौ से शुरू करू, जतेक रिहर्सल करऽ के हुए। आ जो रिहर्सल करैत करैत कहीं आँखि में काचियो भऽ जायत तऽ ओहिठाम शंकर नेत्रालय सेहो खोलि देने छी, डॉक्टर आ बढ़िया बढ़िया नर्स राखि देने छी, अहाँके उपचार सेहो हैत। एकेटा चीज कहब जे अजीत जी 3 बेर कहि देलखिन ओकरा हम तीनो सय बेर ओ कहता तऽ एके शब्द में कहब, त्वदीयं वस्तु गोविंदं तुमे विषम। जे किछु छै इहो एकटा गाछे छै। अपने मैथिल बिया देलखिन, अंकुरित भेलै, गाछ में पानि खाद जे किछु भेटलै ताहिसँ गाछ ठाढ़ भेलै। अगर हमर मैथिल सब अगर गाछ के नहि बढ़ेने रहिते तऽ ई गाछ मुरझा गेल रहिते, मिट गेल रहिते। आइ अगर गाछ भऽ गेल छै तऽ गाछ रोपनिहार के पहिल अधिकार होइ छै। जे कोनो फूल आ फल लागल छै, अहाँ सब ओकर गमक लिअ, ओकरा भरपूर खाउ। हम सेवा में छी, हम अहाँके सेवा करब। आइ जतेक सम्मान सरकार जी, अजीत जी और खास कऽ के जे साहित्य अकादमी के तरफ से हमरा सबके भेटल है, क्या ठाम भेटल, लेकिन ई जरूर कहै छी एहिठाम से जब भेटल है एकरा हम सबसे आगू में राखब, लेकिन अब बेर बेर हमरा याद पारब। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद और एकरा लेल बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। सब बात तऽ सर नीके कहलिए, बहुत नीक लागले। हमर विमल जी के बहुत खुशी भेलनि, ओ प्रकाश के कान में कहऽ लगलखिन जे सर जखन ओतऽ से नर्स सब रखने छियै तऽ आँखि के इलाज करबै लए, तऽ ओ कहलखिन जे हमहूँ नाटक खेलायब। तऽ डॉक्टर मिश्रा जी, रजनीश जी जे सहरसा से जे छै से मात्र जे छै से एहि कार फेस्टिवल के कारण जे छै से अयलाह। तकर बाद छै अयोध्या नाथ जी जे नेपाल से जे छै एहि फेस्टिवल के लेल जे छै से चलला, हुनकर ट्रेन के रिजर्वेशन नहि भेलनि आ ओ जे छै बस से जे छै से अयलाह और आइ पहुँचला। और हिनकर जे सेशन छलनि ओहि सेशन के समय इहो नहि पहुँच सकला। तऽ हम हिनकर आभारी छियनि अयोध्या नाथ जी के और रजनीश जी के जे ओ जेना तेना जे छै से ओ सहरसा से पटना अयला, फ्लाइट नहि छूटि गेलनि, तथापि जे छै ओ दोसर फ्लाइट पकड़ि कऽ अयला और सेशन हिनकर छूटि गेलनि। हम आभारी छियनि हुनकर। ई सामनेमे जतेक लेखक सब जे छै से बैसल छथि, कलाकार सब छथि, हुनको सबके हम आभारी छियनि। एकटा चीज ओहिसँ पहिने कहब हम जे ई फेस्टिवल किया, तऽ जहन पटनामे एकर जे छै से कंसेप्ट के जे छै से लेल गेल रहै, एहि दुआरे लेल गेल रहै जे साहित्यकार के जे छै से एकठाम जे छै से बैसार हुए और हमसब जे छै से साहित्य जे छै से कतऽ तक भाषा साहित्य के जे छै कतऽ तक पहुँचल है, मतलब जे छै ओकर इवेल्युएशन, ओकर समीक्षा, ओकर आलोचना आ ओहिपर डिबेट जे के नीक लिखलहुँ के बेजा लिखलहुँ, ताहि पर जे छै तऽ ओहिसँ जे छै से की भेलै जे पहिल जे पटनामे भेलै, पहिल दूटा पटनामे भेल रहै, तऽ पहिल दूटा जे पटनामे भेलै तऽ ओहिसँ की भेलै जे लोक जे छै से ई बुझलकै जे नहि हमर साहित्य जे अइ से कतऽ तक पहुँचल है। एहि दुआरे किताब जे छै से सबठाम नहि नहि पहुँच पबै छलै। दिल्लियोसँ जे छै से लोक जे छै से जाइ छलाह, ओ कलकत्तासँ अबै छलाह, सबठामसँ अबै छलाह। आ एकटा चीज आर कहि दी हम बहुत स्पष्ट रूपसँ जे ई लेखकक संस्था छियै, ई भाषा और साहित्यक संस्था छियै। एहिमे जे छै जे लेखक अबै छलाह ओ जे छै अपन खर्चासँ अबै छलाह। हम ई कोनो ई संस्था या ई आयोजन जे जे छै हुनका खर्चा नहि दै छलनि हेँ, ओ अपन खर्चासँ अबै छलाह। मात्र हमसभ जे छै भोजनके आ रहैके व्यवस्था करै छलियनि हेँ। ओ तऽ दिल्लीमे एहिसँ पहिने जे भेलै तऽ ओहिमे संजोगसँ जे छै से मैथिली भोजपुरी अकादमी ओ जे कहलकै जे हम हम जे छै से एहिमे संग देब अहाँके, ओ जे संग देब तऽ ओ जे छै से लेखक सबके मानदेय जे छै कि 5-5 हजार रुपया देलखिन। लेकिन ई परम्परा नहि रही। आब की भऽ गेलै दिक्कत जे एक बेर जो मैथिली भोजपुरी अकादमी दऽ देलखिन तऽ सबके जे लगलै जे भेटबे करत से बात छै भेटबे करत। तऽ एहि बेर जे छै मैथिली भोजपुरी अकादमी सब दिनसँ प्लानिंग भेल, सबटा चीज भेल, सब एकदम तैयार, कार्यक्रम तैयार, छपि कऽ तैयार, लेकिन पछिला सोमके जे छै ओ जे छै बैकआउट कऽ गेला। आब बुझि लियौ ओ आब 4 दिन समय अछि, 7 तारीखके सब लेखक सब जे छै से पहुँच रहला आ ओ सोम दिन जे छै से ओ बैकआउट करै छथिन, किछु कऽ नहि सकै छी। तहन तथा एकटा हिम्मत आर किछु तपन बाबू सनक लोक आर सब के आदमी छलाह जे कहलनि जे करबै, पोस्टपोन कऽ दियौ। हम कहलियै नहि, हम पोस्टपोन नहि कऽ सकै छी। एहि दुआरे एक बेर जखन हम अनाउंस करै छियै, मात्र अनाउंस करै छियै, से फेसबुक पर कऽ दै छियै तऽ लोक टिकट कटा लै छै। आब अन्दाज करियौ ई फेस्टिवल के कतेक महत्व छै जे एक बेर अनाउंस करै छियै फेसबुक पर आ लोक टिकट कटबै छै बिना आर कोनो इंटीमेशन के। तऽ एतेक महत्वपूर्ण काज के जे छै से हम पोस्टपोन नहि कऽ सकैत छलियै।